यार मैं पता नहीं कहाँ आ गया हूँ यार, मुझे कुछ तो समझ नहीं आ रहा यार। भूख लगा है यार बहुत जोर से, नाश्ता करने का दिल हो रहा है। साला यहाँ पे कुछ दिख नहीं रहा है मुझे यार। आगे एक दुकान कोई दिख रहा है, रुको रुको यार, एक दुकान दिख रहा है मुझे, देखता हूँ इसमें कुछ मिल जाए पेट पूजा के लिए। रुक जाओ रुक जाओ। भैया नाश्ता में की सब चाहिए? लिट्टी छोला, बचका मुरही, छोला मुरही। अच्छा अच्छा, बगल में है, चल जाओ। बगल में है, ठीक है ठीक है। अरे यार इतना सारा गंदगी में कैसे बैठे हो आप लोग यार? ए साफा है यार। अरे इतना गंदगी, साफा है। अच्छा अच्छा ठीक है, बताइए क्या मिलता है यहाँ पे खाने के लिए? यहाँ पर छोला मुरही भटोरा और लिट्टी छोला। 2 लिट्टी दे दीजिए मुझे। 4 लिट्टी खाइए। नहीं हमरा दिए नहीं, 2 नहीं खिलाते, 4 खिलाते, बढ़िया खिलाते हैं। लाओ लाओ, शुभ शुभ भोजन खिलाओ तो। साला कितना गर्मी है इधर, पता नहीं यार। और भाई लोग बोलो, नाश्ता भऽ रहल छै की? हां हां नाश्ता भऽ रहल छै। एते गंदगी में केना अहाँ सबके मन मानै है यौ? गांव घर छै, देहात छै, देहात में रहते होइ छै। महाराज देहातो रहते त ई व्यवस्था हैं? अही में सब कुछ होय, एही व्यवस्था में नहीं यौ। अहाँ आबि गेलियै कोट पहिर के त अहाँ कथी बुझ की गंदगी हो गेलै कि एबै सामने बैठू खेबै तब पता लागत ने? नहीं नहीं, हमरा कहऽ के मतलब से नहीं है, लेकिन देखियो ना तैयो आदमी होबक चाही कनि साफ सफाई। लोग कहै छै बिहार अभियान, बिहार सफाई, की की नहीं लोग कहै छै हैं? आ तऽ देखियो तऽ 2 लिट्टियो जे खायब आरो बहन छौ मच्छरो काटि लेलक, बुझलियै? तऽ अहाँ से ठीक छै, 2 लिट्टी दिअ यौ। नहीं देखियो देखियो भाई, नहीं तो एगो पंखा छै, नहीं किछु छै। बूढ़ा अपने धोती पर घूमै छै, हम सब कहाँ सूट बूट लगेने, हमरा सबके तऽ गर्मी लगबे करतै ने यौ। लावा लिट्टी हो, की भेलो? नाम दे रहा है साथ लगे तना वीआईपी है खाता क्या करिए? लाओ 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 लाओ। आहा हा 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 हा। एक कप, एक गिलास पानी दो दिया। साला ये क्या दे दिया रे? इस साला लगता है लेग पीस है। आयो जाओ दुकान वाला। हां हमरा तो हां की बात ई कथी छै यौ? दिखाई दे कथी छै, खा के देखलिए पहिले कथी है। हमरा लागल मुर्गी के अथी छै यौ। खा के तो देखियो, बड़का वीआईपी जगह बुझाइ छै यौ। नहीं नहीं, हम वैष्णव छी ताहि दुआरे वैष्णव छी त वैष्णव के होटल छै। है महाराज, अहाँ भर पे किया छी त? अहाँ होटल त बुझी वैष्णव के ही। ठीक छै, जाओ अपन काम करू अहाँ। सही बोला। सारा गंदगी कितना है यार यहाँ पे, हटाओ यार, सारा बहुत गंदगी है यार। कहाँ ले टिश्यू पेपर कहाँ है? टिश्यू पेपर पानी हो जाता। बताइए, आप लोग बता रहे थे कि सारी ऐसा है, टिश्यू पेपर भी नहीं रखा है, बताइए। तो बिहार में पानी ही चलता है ना। नहीं, ऐसा व्यवस्था नहीं होना चाहिए। हम बात करेंगे सरकार से। हमको पहचाने आप? हाँ कौन हो, कहाँ के हो? नहीं पहचाने? हाँ पहचान हो जाएगा। धो लेते हैं चलो यार पानी से। यहाँ पे टिश्यू पेपर का कोई व्यवस्था नहीं है, खाली पैसा लूटने में लगा है। बताइए। चलू भाई जी, तो अहाँ सब तो नाश्तो नहीं के लिए। लगता है पैसा भी मांगेगा, हमने तो नाश्ता तो किया ही नहीं। चलिए देखते हैं जो होगा, पैसा तो है ही नहीं, देख लेते हैं। पॉकेट में पैसा नहीं है तो नाश्ता कहाँ किए? भूख लगा था हमको, भूख लगा था, कपड़ा उतार दो। कैसे कपड़ा उतार देंगे? अजीब बात कर रहा है भाई। टोपी उतार देंगे। ऐसा नहीं होता है ना? नहीं होता है, नहीं पॉकेट में होता है, पैसा तो नहीं होता है। पैसा था लेकिन पता नहीं कहीं। कपड़ा उतार दो, वीआईपी देखता है। पैसा तू ही ले ले ना पैसा। हाँ पैसा के लाने दै छियै। महाराज एक रत्ती नाश्ता नहीं गेलै ओकरो कोई पैसा हां तो नियम है कि खाना खेली त पैसा दिही पड़त। नहीं नहीं एना नहीं हो जा हमरा सब के पैसा हमरा सब के ओहिठमा नहीं नीक खाना रहो तो एना धो दै छै। नहीं रे अहाँ के ओ तो बात अलग भेल, अहाँ तो पैसा दिही पड़त। अब गलत बात छै। देखियो नहीं नहीं पैसा दिही पड़त। देखू देखू हिंदी बाजै छलो अभी तक, आप मैथिली बाजै लगलो। कर कोट उट निकाल। नहीं नहीं भाईजी देखियो भाईजी सुनो सुनो बजै त छलियै हम शुरुए से अपन मैथिली, लेकिन हमरा लागल गांव घर में नहीं समझैते थे ने, ताहि दुआरे हिंदी बाजै पड़ल। सार कहीं के खा ले जे पैसा नहीं आ जाय छै खा लेगी। हैं निकाल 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 टोपी निकाल चश्मा चश्मा सब ठीक निकाल निकाल जैकेट निकाल निकाल निकाल। नहीं नहीं जैकेट निकाल कर जैकेट निकाली पर तो नहीं नहीं बंद भ गेलै एकर। लोक सब देखै छै लोक सब। नहीं नहीं एकर बंद भ गेलै। कोट उट निकाल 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 सब निकाल एकर कोट उट खड़ा कर खड़ा कर इसका खड़ा कर। अरे ए ले आ कोट के रख ले आ कोट रख एकर ले आ ना। नहीं नहीं तो कोट रख। अरे जूता खोल खोल कर। नहीं नहीं शर्ट खोल वो पता शर्ट खोल। नहीं नहीं खोल चल कर खोल। नहीं नहीं पैसा दिए नहीं था अभी पैसा दिए को भेल है। हां भाईजी गलती भ गेल गलती भेल है। हे भाईजी गलती भ गेल भाईजी रास्ता नहीं पैसा के भेल है। पैसा हट पैसा पैसा ला ओ भैया नहीं मारो पैसा ला पैसा ला पैसा ला पैसा ला पैसा ला हो नहीं मारा हो हम खेबो नहीं खेलिया हो हम खेबो नहीं खेले नहीं खेले नहीं मारा नहीं मारा पैसा ला पैसा ला ओ भैया गोड़ लगै छै गोड़ नहीं लागे पैसा ला नहीं नहीं। हमरे गांव के है पागल है की? हाँ हमरे गांव के बुझाए की पागल छे की? लो नहीं मारे नहीं मारे की भेल की भेल? रुकू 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 की भेल यो यो की भेल यो की भेल यो यो की भेल की भेल? ई साल वीआईपी बन के आल ग खा पीने लगा साल पैसा नहीं दे लगा साल के बताओ तो होना होबक चाहिए। नहीं नहीं सुनो सुनो की भेल की? हां देखियो हां हम हिनका दुकान में दूगो लिट्टी खेलिए। अच्छा लिट्टी बुझियो खेबो नहीं केलिए। अच्छा अहिना टेबल पर राखल छै देखियो। अच्छा ई सब बिना मतलब के मारा लागल पैसो मांगे उचित में देखियो मारक चाहिए एकरा सबके बताओ। यो भाई की कहम मारे मारे डांट तोड़ देलक। खेल के आयो। हां हां खेल के लिट्टी खेल के कपड़ा उपड़ा खोलू। आयो भाई गलत करे छै कि नहीं करे छै? ए जब खेलियो त अहाँ दिए पड़त ना। नहीं नहीं कपड़ा उपड़ा खोलू नहीं कपड़ा उपड़ा खोलू खेलियो त अहाँ दिए पड़त। कपड़ा खोलू कपड़ा खोलू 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 कपड़ा दियो कपड़ा खोलू दियो ना कपड़ा खोलू दिए पड़त अहाँ खोलू कपड़ा खोलू। बाप रे बाप खोलू दियो रे दे रे दई दियो दियो दियो। अरे बाप खोल कपड़ा खोल छोड़ दिया खोलो खोलो कपड़ा खोल के कपड़ा खोलो सब देखै छै यौ खोलो सब देखै छै यो खड़ा हो सुन जाइ छियौ पैसा ल के ओए कपड़ा कपड़ा ले जो भाग एतऽ से भाग भाग। सार सब मार देलक खौरो देव रे ओ बाप रे बाप नागै में आगे से भाग अरे बाप पैसा ले के नागै में भाग नागै में भाग एतऽ से चल भाग खा के पैसा ले भाग एतऽ से चल भाग सार के भाग एतऽ से।